कथी भेल? बड़ उदास लगै छौ। घर के आदमी कथू कहल को? नहि, कहाँ किछो भेल है। आ घर के आदमी हमरा कैला बात कहते? नहि किछो भेल। नहि किछो भेल छौ तऽ एना केला मनुआइल छा? भेलै तऽ नहि किछो दीदी, उहे खाली माय से बात नहि केने छी नहि तऽ केना दुना मन हुए। तऽ बबुल ला तऽ मोबाइल तऽ हेबे करी, नहि बात करा दी छौ? ये उ तऽ अपने बिजी रही मारे, ओकरा मान ले हटो सारी के फोन केकरो फोन अबिते रही तऽ हम केना के कहियो ओकरा? ए कनिया, तोरा माय से बात करेला घर के आदमी सुन रोके टोकी छौ? तेहन सन कोनो बात नहीं है, नहीं कोई रोकी टोकी। आ कथी कहले दीदी, अहाँ लग मोबाइल है तऽ अहीं बात करा दू ना हमरा। कनिया, कते दिन से नहीं हमर मोबाइल बिगड़ल है, ठीक जे रहते नहीं तऽ हम बात करा दितियो। ओते दीदी नहीं हम बताब कथी कहूँ, आके हमरा जाय पड़ते घर, ओना हमर फुआ देख लेते तऽ बाजल। जा तऽ जा। हम जाइ छी। कनिया के बात तो करेला कते घर के आदमी सुन तरसबी है, केहन घर के आदमी सुन एहन कोनो बात है से हमरा से कनिया छुपबी है। ओ जा ओहिए सुति रहल है, जाय घूम के आयली ने ताहिसँ फोंत कटि जेतै। देह हाथ दुखायल तऽ कनिका जानि दै छी, खुश भऽ जेतै। हम एकरा देहमे कैला भिड़ी? हमरा भिड़लासँ एकरा तकलीफ होइ तऽ छोड़ि दै छी, नहि भिड़। देखी बेटी, आब तू तऽ बियाह शादी करि कऽ चलि जेबही, लेकिन हम तोरा ताहिसँ पहिले एगो बात समझा दै छियौ। घरवला दुइ थप्पड़ कहियो मारबो करतौ कि नहि, तू बातके बुरा नहि मानिहे, बुझली? घरवलाके सेवा करनाइ पुण्यके काम होइ छै, बुझली कि नहि? जे होतै से देखै छी। चल दूर रह। सुतू ने, जानि दै छी हम। कते नींद से छली सुतल हम आ तब जगा देली तू हमरा। तऽ जतबे तऽ करै छली, कोनो कथी केलिए से? चैन से सुतो नहीं दे, नहीं घर में नहीं बाहर में, सर काट जगह चुबै छौ हम के तो कहे कथी जाने ले सर। सुतू ने, जानि दै छियै। हे आइया, हम घरवाला छी तऽ हम अहाँके सेवो नहि करू? सुतू, हम जानि दै छी हे अहाँके। तू सेवा केला करबे? मसाज सेंटर नहीं है, ओहि में जाके सेवा करेबे हम। आ मसाज सेंटर में जेबै अहाँ, ओते पैसा खर्च करे से नीक हमरे दऽ दू, हम अहाँके सेवा कऽ देब। ओ तऽ चल ना, तोरा धरवा दे छौ काम। हम ओहिमे केला जाउ? हमरा कोनो घरवाला है नहि से। आ सुतू ने, जानि दै छी। हे, समझावे समझे नहीं है। ए कथी घर वाला रट लगेने छै तू? तोरा वही ले समझा देलियो हम, भले दुनिया के अगाड़ी में हम तू घर वाला घरवाली छै, मगर हमरा पैर के धूलो बराबर नहीं छै। कान खोल के सुन ले आ दिमाग में बैठा ले। छौड़ा कहिया काम धाम करते की जाने गेली। खाली घरे रहला से नहीं हेतै, अब तऽ दू प्राणी गेली, कमेते खटेते नहीं तऽ केना हेतै? ओ बुढ़वा, केना हो? की बात? बाप रे बाप, दिने दिने पुतोह के हाथ के खाइ छ तऽ हरियाइले जाइ छ। आइरो, हम नहीं हरियेबै तऽ तू हरियेबै? नहीं से नहीं कहलिय, लेकिन एगो बात कहियो काका। बाज नहीं। तू तो पुतोह के बद बड़ाई करह आय। आइरो। हाँ। बड़ाई करे वाला बात छै तऽ बड़ाई नहीं करियै। जब अत्ते बढ़िया हो तोहर पुतोह तो तोहर बेटा ओकरा देख के केला छिटकित रहे? आइरो, छिटकै है कि नहीं छिटकै है से हम बुझबै कि तू बुझबै? हैं, नया नया में अनजान रहै छै ने, तऽ ताहि दुआरे अलगे अलगे छै। धीरे धीरे बात मिलैत जेतै, एक दोसर के बुझै जेतै तऽ एकठाम रहि जेतै ने। चुपा बुढ़वा, तू बात तऽ छिपबै छ, बात दोसरे ह। रे, कथी दोसरे बात है रो? ई दोसरे बात न होता। कथी दोसरे बात छै रो? हैं, दोसर के घर के पछाड़ी तू कैला पड़ल रहै छ? तोरा काम धंधा नहीं छौ? हो, हमरा काम धंधा है, लेकिन एगो बात। हाँ। तोहर बेटा तोहर पुतोह के नैरा बातो नहीं कर दै छौ ओकर मतार बाप से। ए, तू ही बुझै छी सब बात, तोरे था है तू आ तोरे लग मोबाइल छौ जो बात नहीं करती, सबसे बात करे है। हे बुढ़वा, झूठ केला बजी छा? हमरा मालूम नहीं हो, उ बंटारा बारी ना ह से कल के या हमरा। अभी तो झूठ नहीं बाजा ना बुढ़वा। ओ बंटारा वाली कल का? हाँ, हो। अरे पागल, उ तो अपने संकल है रहे छै अंडा आ उ कहलक छै बच्चा, दू चारि गो लगाइए के कहै छै। हे, उ ना है संकल, संकल तो तू छा। आ मारबो ने सुताइए देबो। हाँ। हो काका, तू ओल समाज के आदमी छा, एगो बात कहियो आय? कह न कह। हो काका, अब इतने टाइम हो, बेटा पुतोह के मिला के रखा ना। सोच यक्के मारबो न थप्पड़। अरे बैस हमर बीतल जाइए, मोछ दाढ़ी पे गेला, तू हमरा सलाह दे आबै छा जो ना। ए कहे ने आदमी के बढ़िया बात कही त कटकटा के लगित रे। बढ़िया। जेने तू चाहो बढ़िया बात कही त केना लगियो तोरा? बढ़िया बात कह, जो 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 उनते कही छा। अरे भतीजा, शर्ट पैंट पहन के तू एनी कत जाइ छी? शर्ट पैंट पहन के कोई खेत दिसन जाइ है? आगे दीदी, हम खेत जेबै कै लागी से? खेत में जइबे त एहन ठल्ला दिन भरि दिन घुमित रहबे। आय बियाह शादी हो गेल आबे त हमें सोचाहु रे। टेंशन से कपार फटे है। आय रे, घर के सब काम धाम देखै छी, बाबे देखै हो कि हम ही देखै छी? कनियो के तोहर हमी सुन देखै छियो, तोरा कथी के टेंशन भ जाउ दिमाग पर? कुछो के टेंशन है, तोरा ई से कोनो मतलब नहीं, बुझली? तू अपन काम कर के जो। ई छौरा लेकिन नहीं सुधरते, नहीं घर में काम धंधा करी, नहीं कनिया के टाइम दिया, कहीं हमार दिमाग खबर टेंशन खराब होएबा। केहन कि जाना गेलिए एकरा हमरा के बाऊ के कहबे। अपना जनता पे कतबो बात छुपा रहल छियै तैयो लोक सबके काने कान भइए रहल छै। कते के हम मुँह बंद करबै, की करते नहीं करते छौड़ा हमरा समझ में नहीं आबै, परेशान कऽ के राखि देलक। कोनो बात के छी हम सबके भरि के कटकटा के लागि जाइ के, ने बाप के चाही ने बेटा के चाही, घर के सब खाली हमरे कहै। रे कथी भेलो गेल असगर बन बना जेनी आता। ए तो तू अत्ता बैठ के आराम करी छा, आय हो अला बैठ के आराम कर छो, तनका छोरा के समझाओ त नहीं होता? आगे कथी हम समझाइए से कहता? हां कथी नहीं समझेबो, नहीं समझाबो, खाली हमी खाली सब काम कर दियो, घर में कर दियो, बाहर कर दियो। अते रौदा में हम जरे छी मरे छी, आय अरे तोरा चाही छ तोर बेटा के चाही छ, तोरा सब कोनो चाही के फिक्र नहीं छ घर के। कथी ले ना बोली छी, चाय फिक्र कहूं नहीं छै। तू एहने कान पर ढेरा धका आला बैठल रह आराम से, भले कोनो दिना छोरा कोनो छोरी के लड़ता घर में त कपार पिटित रही है। कथी भेलो से गे? कथी भेलै? हमरा भेटलक रास्ता पर छोरा, प्यार से पुछलियै कतऽ जाइ छै भतीजा रे, त उनटे हमरे डांटलक गा, कनिया के नाम ले लियगा त और फायर भऽ गेल, कथी के हम माथा नहीं गरम करबल। गई त हम की करिए? तू की करबह, तू खाली हाथ पर हाथ धका आ बैठल रह। छोरा कतऽ जाइ है कथी करे ऐसन के रोक टोक नहीं लगेबह ने, हाथ से बेहाथ हो जेतौ छोरा से, बुझलह? गई राधा, इहे बात हमरा पुठियो कहै छै जे तोहर छौड़ा एना एना, त हम विश्वासे नहीं करिए, लेकिन आब हमरा कतौ न कतौ बुझाइ छौ ई छौड़ा कतौ गड़बड़ गड़बड़ कऽ रहल छै। गड़बड़ कथी? हमरा तऽ लगै कोनो छौरी जरा फंसल छ तोहर बेटा। ठीके कहै छी राधा के, हमरो बुझाइए एकरा कतौ न कतौ चक्कर है, ताहि दुआरे एना कऽ रहल है कनिया साथे। अतबे नहीं है भैया, हमरा बुझाए कथी ई छौड़ा कनिया के मारबो करे है के। एक दिन आरो कनिया घर में कनित रहे, हम पुछली कथी भेलो रे, त कथी के हाथ पिचा गेलै त कनी, हमरा नहीं लगे हाथ पिचायल होते, हाथ पिचेते त कहूं कनिया ओते कनितिए, मारबे कइने होते। ठीक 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 राधा, छौड़ा पर तूहू ध्यान दही, हमहूँ नजर रखने रही छी कतऽ कतऽ कथी कथी करै छै। एगो बात सुन न, कनियो से जाके बुझऽ पड़तै, बात करऽ पड़तै, बुझली की जे कैला एना भऽ रहल है, आ सबके जो ओकरा जब प्रेशरे देबही तऽ मन टूटि जेतै कनिया के, लव धबै ने। हाँ हो भैया ठीके कहै छौ, कथी कहियो काम धंधा के टेंशन से ने हमहूँ कखन तऽ काल कनिया के डांटि दैत रहै छी। एक चोटी जाके कनिया के निमन से सलाह मुँह से कहि के समझा दिह। हाँ हेतै, बैठ के बात करबै। अच्छा होतै, अभी जो खेत से आयल छौ जो भात तात खाइए जो। जाइ छी हम खा, हमरा ओना बड़ जोर के भूख लागल है। साला ताहि दुआरे ई छौड़ा के चालि ढालि एना भऽ रहल छै कि पक्के कतौ गड़बड़ कुछो छै। कैला बोलल कि फुआ कुछ तो होते, अभी तक लुई अइबो नहीं केले, देखे छी कभी तक ली अभी कामो धंधा है। से भेल? कलियो कैला बोलेली हमरा? तोरा? हाँ। तोरा से हमरा एगो काम। कोन काम? काम ई है कि देखबे करै छी अभी बबलू के नया साया बियाह शादी भेलै गा, हाँ। ओ घर में टाइम नहीं दी, बुझली? हाँ। तो देखी तोरे सुन जोरे बेसी रहबे करियो, कतऽ जाइ है कथी करे है से सुन कनिका कहते हमरा। गे फुआ हमरा न हो मालूम उ कतऽ जाय हो नहीं जाय हो से, आइ काल्हि तो उ हमरा जोरे घुमबो नहीं करियो आब। तोरा जोरे नहीं जाइ हो? तो देखी भतीजा नहीं जाइ हो ने, तोरा से हम ई मदद मांगल छियो कि तू नहीं जाए तो तोरा पता लगा के कतऽ जाय है कथी करे है से सुन के हमरा पता लगा के कहते भतीजा। ए अब हमरा कोनो काम धंधा न है से हम ओकरे पीछा लागल रहू भरि दिन, काम धंधा है काम धंधा पर ध्यान दिअ पड़ी हमरा। देखी भतीजा ई ना केकरो जिंदगी के बात, तू चाहे छी कि केकरो जिंदगी बर्बाद भ जाए से कह? गे हम कहाँ चाहे छी कि केकरो जिंदगी बर्बाद भ जाए है। देखी भतीजा तू नहीं चाहे छी नहीं, ओही दुआरे तोरा कहै छी 2-3 दिन तो अपन काम छोड़ के कनिका बबलू पर ध्यान दी। अब हो तू कहै छी त अब 2-3 दिन काम छोड़ी पड़तै त छोड़ देबै, बबलू के देखबै आब हम। तोरा ला हम बहुते उम्मीद से आयल छी भतीजा, तू कनिका ध्यान दी। होते, तू आप टेंशन नहीं ले, हम ध्यान देबै ओहि बात पर। होते तऽ हम जाइ छी तऽ। होते, ले जो। एहि लागी बोलेने छलियै? अगिला बोलै नहीं छल, कनिका ध्यान दिन की भतीजा। होते होते, जो।